प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ ककाक आभासी चौकी पर आइ 71म चौकीबाजी अछि। आइ मार्च के 10 तारीख सन 2022, विक्रम संवत 2078 के फागुन मासक 26 गते, बृहस्पति दिन। आइ अष्टमी तिथि छियै। किछु समुदायके लेल गोरखकाली पूजा आ नेपाल उपत्यकामे नेवारी भाषी जे समुदाय छै हुनका सबके लेल नेवारीमे चिरस्वाय कहि कऽ कहै छै, नेपालीमे चिर ठड्याउने। आ आइसँ होलीके औपचारिक शुरुआत मानल जाइ छै काठमाडौँ उपत्यकामे, नेपाल उपत्यकामे। अपना सब दिस तऽ रङ्ग अबीर बसन्त पञ्चमीएसँ निकालऽ लगै छै लोक। आ फगुआ सेहो जखन परिक्रमामे मिथिला बिहारीके डोला निकलै छै तऽ लोक कहै छै हँ आब फगुआ शुरू भऽ गेलै, अबीर उड़ऽके तऽ शुरू भऽ जाइ छै। लेकिन एहिठाम नेपाल उपत्यकामे, काठमाडौँ उपत्यकाके होलीके औपचारिक शुरुआत जे छै, फगुआके शुरुआत से आइसँ होइ छै आ पूर्णिमा दिनमे जाकऽ समाप्त होइ छै। तऽ देखबे करै छियै, हमहूँ आइ पुरान एकटा चहकगर सिम्मर रङ्गके टी शर्ट खोजिके निकाललहुँ हँ। ओना काठमाण्डूमे एखन भिनसर साँझ, भिनसर तऽ रौद उगि जाइ छै तऽ कोनो बात नहि, साँझमे पछवा हवा जे चलऽ लगै छै तऽ कनि कनि ठण्डा भइयो जाइ छै। ताहि दुआरे लोक सबके देखबै जे एखनो स्वेटर जैकेट लोक नहि उतारने छै, तऽ से छै। आ पूर्णिमा आ प्रतिपदाके अपना सबके तऽ बसन्तोत्सवके समापन भऽ जाइ छै आ चैतावर चैती शुरू भऽ जाइ छै, जेकि रामनवमी तक चलै छै। चैत महिनाके सेहो अपन महत्व छै, से सब गप करबे करब। हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी बृहस्पतिके साँझमे, जेना हरेक बेर करै छी। आ अहाँ सब धरि कखन पहुँचैए, ओना एहिबेर तऽ कहि गेलै हमर ई internet service provider I S P वला जे अहाँके कनि फास्ट होयत, पर काल्हिए तऽ नवीकरण करबेलहुँ हँ। आब देखियौ कहलक होइए कि नहि। आ ओना जखन भऽ जाय, नहि तऽ शुक्रके भोर तक तऽ पहुँचिए जायत। आ देखऽ सुनऽके तऽ अपन अपन सुविधा अनुसार। आइके गप तऽ इहे रहतै ने, फगुआ छै तऽ फगुनहाटके बात, फगुनैके बात, फगुआके बात, से सब हेतै। तकर बाद ओहि पार विधानसभाके चुनावके सन्देश, डेरायल समाजमे उदारचित्त राजनीति जकरा कहै छै लिबरल पॉलिटिक्सके भविष्य की रहै छै। आ बात तऽ आओर सब कतेक कमरतोड़ महगाई जे छै ने, पुरान एकटा फिल्म मनोज कुमारके रहै रोटी कपड़ा और मकान के, जो सच बोला तो सच्चाई मार गई और बाकी कुछ बचा तो महगाई मार गई। हम बेर बेर एक दूटा पहिनहुँ चौकीबाजीमे एकर उदाहरण हम कयने छी। लेकिन सबसँ पहिने चौकीबाजी श्रृंखलाके अनिश्चित भविष्यके बारेमे बात करी। नेपालमे एहि पारमे अभिव्यक्ति स्वतंत्रता पर से अंकुश लगाबऽके प्रयत्न भऽ रहल छै। से कोनो कहबै जे संविधान संशोधन कऽ कऽ विधान बना कऽ संसदमे बहस कऽ कऽ से नहि, सरकार अपन नियमावलीमे परिवर्तन कऽ कऽ की करऽ जा रहल छै जे अहाँ यूट्यूब पर जे नियमित रूपसँ कोनो व्लॉगो अपलोड करऽ चाहै छियै अपनाके अभिव्यक्त करऽके, तऽ 5 लाख टका बुझा कऽ लाइसेंस लेबऽ पड़त। आब लिअ, अभी चौकीबाजी करऽवला आ एहन बहुतो हेतै। हँ, ई बात मानऽ पड़त जे एकर दुरुपयोगो बहुत भेल छै। हिंसाके बढ़ावा देबऽवला बढ़ावा देबऽवला सब सेहो आयल छथि यूट्यूब बना कऽ अपन। तकर बाद की कहबै, कनि असामाजिक तत्व सब सेहो एकर राजनीतिक रूपसँ सेहो प्रयोग भऽ रहल छै। एकरा व्यापारिक रूपमे प्रयोग कऽ कऽ कर तीरऽ नहि कर तीरऽवला लोकसभ सेहो सभ छथि, तऽ ओकरा सबके नियमन करऽके आओर कोनो उपाय हेतै ने? व्यक्तिगत रूपसँ जे एकरा अभिव्यक्तिके रूपमे प्रयोग करै छै ओकरा नियम करऽके कतऽ जरूरत पड़ि गेलै? प्रत्यक्ष रूपमे हिंसासँ बढ़ावा देबऽवला बाहेक हरेक बात अभिव्यक्त करऽके से अधिकार तऽ छै ने। लेकिन देखियौ, अभी कहीं ई नियमावली लागू हेतै तऽ हम तऽ 5 लाख टका निकाल सकऽके स्थितिमे नहि छी, तहन हमरा बन्द कऽ कऽ आ दोसर कोनो आओर अभिव्यक्तिके माध्यम खोजऽ पड़त। ओहि पार जे छै ने भारतमे, से मोदीजीके जे सत्ता छै से विरोधी पर, विसम्मति के पीठ पर लात मारै छथिन। कहियो इन्फोर्समेंट डायरेक्टोरेटके पठा देली छापामारी करऽ, तऽ कखनो व्यर्थके मुद्दा मामिलामे फँसा देली। भास्कर दैनिकके जे हाल भेल रहै। नेपाल सरकार जे करै छै से सीधे करै छै, नियम बना कऽ पीठ पर लात नहि मारब, सीधे छातिए पर लतियाबऽके योजना बनाबि रहल छै। विरोध भऽ रहल छै, देखियौ ई कतऽ जाइ छै। कान्तिपुरके बड़ा एकटा तर्कपूर्ण सशक्त सम्पादकीय छै नेपालीमे, लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्समे खोजि कऽ राखि देब। आब देखियौ कतऽ जाइ छै ई बात। आ दोसर जे कहने छलहुँ, फगुनाहट, फगुनई आ फगुआके बात सब तऽ एके लागै छै। फगुनाहट, फगुनईके आहट, तैँ ने फगुनाहट। बसन्त पञ्चमीसँ शुरू भऽ जाइ छै। सिम्मरके फूल, पलासके अङ्गार छै ने। पहिने पहिने रङ्ग जे बनै छलै, अबीर जे बनै छलै, प्राकृतिक ऑर्गेनिक कलर्स, से सिमलके, पलासके फूलके सुखा कऽ ओकर चूर्ण बना कऽ ओकरा पानिमे धऽ कऽ छानि कऽ तकर बाद ओकरा फेर ओहिमे गेनाके फूलके सेहो चूर्ण मिला कऽ पीस कऽ जे बनै छलै ओकरा अबीर कहै छलै। रङ्ग सेहो ओहि किसिमसँ बनै छलै। तऽ जखने सिम्मलके फूल फुलायके शुरू भेल, पलासके फूल फुलायके शुरू भेल, तऽ कहै छलै जे आब फगुनाहट, फगुनैके आहट आबि गेलै। आ फगुनई जे कहै छलै से ई हवा जे चलै छै ने, आमके मज्जर, महुआके कुचियनाइ जे कहै छै ने, जे बादमे फुला गेल, फूल गिरल तऽ ओकर दारू बनै छलैए, तऽ ओकर हवाएमे जेना भमराके चारू कात भनभनाइत किसिम किसिमके पुतली सब निकलनाइ, तऽ ई फगुनई हवामे जे एकटा निशा लगबऽवला बसन्त मौसमके, ओकरा फगुनई। आ फगुआ जे छै से जीवनके उत्सव छै। जीवनके उत्सवमे जे कहबै तऽ ओहिमे सब किछु आबि जाइ छै। ओहिमे प्रणय चलि अबै छै, ओहिमे विराग चलि अबै छै, सम्मतके जराबहके पर्व, विसम्मतिके अमरत्वके पर्व, राजनीतिक रूपसँ यदि अर्थ अबियौ तऽ। ताहि दुआरे ने जतेक आन्दोलन सब देखबै नेपालोमे तऽ सब लगभग बसन्त ऋतुके फागुन 7 कहै छै सन् 1951के, ओतऽसँ लऽ कऽ आ सबसँ नया जे कहबै से आन्दोलन तक सब जे जतेक भेल छै से बसन्तमे भेल छै। तऽ एकटा उत्साह, उमङ्गके आ विसम्मतिके यदि अहाँ एकरा परम्परागत कथासँ जोड़बै, हिरण्यकश्यपु प्रहलादसँ जोड़बै, तऽ प्रहलाद जीवन छै, ओकरा हुनका जराबऽके बात जे छै से सम्मतिके बात छै, ओ विसम्मति राखऽवला। तऽ विसम्मति जे छै से समाजके जीवन्त राखै छै। तैँ तऽ कबीर कहि गेलखिन, निन्दक नियरे राखिए आङ्गन कुटी छबाय, बिन पानी साबुन बिना निर्मल करे सुभाय। तऽ ई विसम्मतिके कायम राखऽके पर्व छै, मृत्युबोधके पर्व सेहो छै। देखियौ ने, ओ सम्मत जरेलाके बाद जे परात भिने जाइ छै धूरा धुरखेल करऽ, धूरा उड़बऽ, तऽ की गाबैत घूमै छियै ओहिठाम? जे जीवे से खेले फागु, जे मरे से लेखा ले। तऽ मृत्यु जे छै से यथार्थ छै। ओहि यथार्थके हरेक पल आगूमे रखैत प्रत्येक दिनके जिनाइ जे छै से सन्देश फगुआ छै। फगुआ कुण्ठाके विरेचनके पर्व सेहो छै, जकरा कि बुरा न मानो होली है कहि कऽ कहै छै ने। अपना सबके समाज बड़ा कुण्ठाके सहेजने समाज छै, तऽ ई फगुआके बहाने मनक बात सुना देबऽके, नहि तऽ मैथिलीमे गाम घरमे ओना एकर की कहबै आइ काल्हि चलै छै कि नहि कहब, पहिने पहिने सुनै छलियै गे दीदिया जे सहि गेल से रहि गेल आ जे कहि गेल से ढहि गेली। जे कहि गेली, जे सहि गेली से रहि गेली आ जे कहि गेली से ढहि गेली। तऽ बड़ा दीदिया वाला बात नारीके मामलामे जे छै से तऽ छैहे, सम्बन्धके कायम राखऽके लेल खराब बात किया बजबहो, आगूमे किछु किया कहबहो। तऽ ई जे नहि कहऽके बात छै, खास कऽ कऽ एकरा शूद्रोत्सव कहल गेल छै सेहो, जेनाकि गुरु पूर्णिमा कहल गेल छै ब्राह्मणके पर्व, दशहरा कहल गेल छै क्षत्रियके पर्व, दीपावली कहल गेल छै वैश्य पर्व, आ होलीके कहल गेल छै शूद्रोत्सव, शूद्रके पर्व। तऽ जनमिते जब जँ सब शूद्र छै तऽ सबसँ निश्चल भावसँ साँच बाजऽवला के, तऽ बच्चा। तऽ शूद्रके सत्य बाजऽके आदत होइ छै, जते बेसी पढ़बै ओते बेसी नुकाबऽके आदत भेल जाइ छै। तऽ ई शूद्रोत्सवमे अपन कुण्ठा सब निकालऽके सेहो एकटा आ सामाजिकताके पर्व सेहो छै। यादे होयत होली गबैत होलैया सब जे अबै छलै दलान पर, तऽ होलैया गबैत अयली, शिव शिव मठ पर शोभे लाल ध्वजा, राम खेले होरी, आ जाय कालमे सदा आनन्द रहे यही द्वारे मोहन खेले होरी हो, एक दिस खेले कुंवर कन्हैया एक दिस राधा होरी हो। तऽ आशीर्वचन दैत जायवला सामाजिकताके। आ अन्तमे जे कहलहुँ चैती आ निर्गुण सङ्गे फगुआके समापन होइ छलै। हमर गाँवके याद अइ, हम ओतेक शब्द सब नहि ध्यान पड़ै एखन, लेकिन जेना मनके छू जायवला सुगामे अखनो छथिन, भगवान हुनका लम्बा आयु दै, स्वस्थ रहथिन, केदार राय छथिन। ओ जे डम्फा पर चैतावर छेड़ै छलखिन तऽ हुनकर सङ्गेके गवैया सब बुझाइ छलै जेना एके बेर श्रृंगार रस आ बैराग हावामे तैरऽ लगै। तऽ से आब चैती गीत भोजपुरीमे चैता घाटो, मगहीमे चैतार, अपना सबके मैथिलीमे चैतावर, आ चैत पूर्णिमाके बाद परात भेनेसँ तऽ चैत भइए गेल रहै छै। तऽ ई चैतमे तऽ रामनवमी सेहो छै, तऽ चैतावरके हरेक गीतमे हो रामा जोड़ि कऽ गाबऽके चलन होइ छलै। ओना भारतवर्षके किछु क्षेत्रमे से होली पूर्णिमेके दिन खतम नहि होइ छै, जेनाकि कतऽ मध्य प्रदेशके किछु भाग, गुजरात, महाराष्ट्रमे से होलीके पाँचम दिन चैत्र कृष्ण पञ्चमीके से रङ्ग पञ्चमी कहै छै ओसभ, आ बड़ा धूमधामसँ मनायल जाइ छै, एकदम होलिये जकाँ फगुआए जकाँ रङ्ग खेलऽके। अबीर फगुआके दिन आ रङ्ग पञ्चमीमे, जेकि अपना सबके आइ काल्हि चलि आयल छै जे होलियोमे किसिम किसिमके रङ्ग बिरङ्गी जे कहै छै पाँच रङ्ग लगाबऽके, से एहि क्षेत्रमे रङ्ग पञ्चमीके दिन से विभिन्न रङ्गके अबीर रङ्ग सब खेलऽके चलन छै। आ हम तऽ पोरको साल फगुआ दिनमे कहने रहौँ जे ई विकृति सब जे चलि आयल छै, ई मोबिल लगाबऽके, डीजल लगाबऽके, एक तऽ ओहिना ई कृत्रिम रङ्ग अबीर जे चमड़ा कमजोर होइ तिनका लेल समस्या, प्रत्युर्जता जे कहै छै एलर्जी होइ तिनका लेल समस्या। आ ताहिपर ईसब जे विकृति भऽ गेल छै, दारू पी कऽ दुर्व्यवहार करऽके चलन ईसब जे आबि गेल छै, एकरा सबके नियंत्रणके लेल सामाजिक आन्दोलनके सांस्कृतिक पर्वके शुचिताके कायमो रखनाइ तऽ समाजके जिम्मेवारी बनै छै ने। आब देखियौ, कहनाइ नहि छोड़ी, होइ चाहे नहि होइ, हम अहाँ अपना दिससँ जे जँ प्रयत्न करबै, आइ नहि हेतै काल्हि हेतै, नहि काल्हि हेतै बादमे हेतै, मुदा प्रयत्न तऽ सबके करैते रहैके चाही ने। देखियौ, एतेक खुशीके गप कऽ कऽ आ ई ओहि पारसँ विधानसभाके चुनावके जे अखन तकके रुझान कहै छै ने हिन्दीमे, बेसी उत्साहवर्धक नहि अइ। लगभग पूरा एकटा पंजाबमे झाड़ू लगलैए। कांग्रेस मुक्त भारत कहै छलै बनौतै भारतीय जनता पार्टी, लेकिन कांग्रेस मुक्त मनाबऽमे भूमिका बुझाइए केजरीवालके आप पार्टीके रहतै। तऽ उत्साहजनक एहि दुआरे कहलहुँ हँ जे कोनो देशमे शासन जे होइ छै से 20% करै छै, 80% ओकर पाछा लगै छै। तऽ भारतके जे परिकल्पना, दू किसिमके परिकल्पना भारतके स्वतंत्रता कालमे रहै। एकटा परिकल्पना सावरकरके आ जिन्नाके, जे हिन्दू अलग राष्ट्र छै आ मुसलमान अलग राष्ट्र छै। तऽ जिन्ना जीत गेला तऽ हुनका मुसलमानके लेल राष्ट्र भेटलै, लेकिन हिन्दुत्व नहि जितलै सावरकरके, हिन्दू सभ्यता जितलै महात्मा गाँधीके। आ हिन्दू सभ्यता की कहै छै जे हिन्दू सभ्यतामे सबके लेल सर्वधर्म समभाव छै। तऽ सावरकर हारि गेलै आ महात्मा गाँधी जितलै, लेकिन ओ जीत बहुत अस्थायी रहलै। महात्मा गाँधीके हत्या कयल गेल गोडसेके लगा कऽ। तऽ ई गोडसे आ सावरकर प्रवृत्ति जे छै तकरा दबा कऽ राखला भारतके जे संविधान बनलै ओहि समयके 20% सभ्रांत, चाहे अम्बेडकर होइ, चाहे जवाहरलाल नेहरू होइ, सरदार पटेल होइ, राजेंद्र प्रसाद होइ, नाम सब गनैत चलि जइयौ, सबके एकटा की रहलै जे एकटा भविष्यमुखी भारतवर्षके निर्माण करी, जेकि अन्तर्राष्ट्रीय समुदायमे बहुभाषिक, बहुसांस्कृतिक, बहुधार्मिक संसारके इतिहासमे भारत जते विविधता वाला एतेक बड़का देशके कोनो प्रमाण नहि छै। तऽ भारत एक खोज जे कहै छै, असलमे भारत एक प्रयोगके रूपमे सन् 1950 के दशकमे से शुरू भेलै। ओ 20% कहलकै तऽ ओकर पाछा ई 80% लगलै जे हँ ई जे सपना छै से हमरो सपना अइ। अखन की भेल भऽ रहल छै जे ई सभ्रान्त 20% छै से कहि रहल छै नहि गांधियो गलत रहै, नेहरूओ गलत रहै, ठीक रहे से गोडसे ठीक रहे, ठीक रहे सावरकर ठीक रहे, ठीक जे रहे से जिन्ना ठीक रहे। तऽ ई 20% अखन भारतके पाछा दिस धकेलके फेरसँ घुमा कऽ सन् 40 सन् 50 के दशकमे लऽ जायके जे एक रूपता होइ, हिन्दी हिन्दू हिन्दुस्तानी वाला बात, ताहि किसिमके। तऽ भारतीय जनता पार्टीके बात नहि छै जे भारतीय जनता पार्टी रामायण पढ़ै छै, राम नाम जपै छै। तृणमूल पश्चिम बंगालमे दुर्गा सप्तशती पाठ कऽ कऽ दुर्गा बनल छथिन, आ केजरीवाल जी हनुमान चालीसा पाठ कऽ कऽ हनुमान जीके जपै छथिन। तऽ ई हिन्दुत्वके राजनीति आ भारतीय कांग्रेस तक सेहो ओहिमे शिवस्रोत जपाइ छै, शिवजीके जय जयकार होइ छै। तऽ लगभग ई 20% जे राजनीतिक संभ्रांत छै से भारतके परिकल्पनाके छोड़ि रहल छै। आ जखन परिकल्पना छोड़ि देबै तऽ स्वाभाविक भऽ जाइ छै जे उत्तेजनाके आगूमे चेतना जे छै से हाथ उठा कऽ ठाढ़ भऽ जाइ छै, उत्तेजना जीतै छै। उदार चित्त राजनीति जकरा लिबरल पॉलिटिक्स कहै छै, हम एहिसँ पहिनहुँ एकर चर्चा कयने रहौँ जे अपना सबके समाजमे लिबरल उदार चित्त हम शब्द तऽ प्रयोग केलियै, लेकिन लिबरलके जे परिभाषा छै जे अपनो अपना एतेक आत्मविश्वास होय जे दोसरके अपने जकाँ सम्मान करी। तऽ अपना सबके समाज जातिमे बाँटल, भाषामे बाँटल, धर्ममे बाँटल, तऽ ई सोपान तंत्र एकसँ ऊपर देखऽके मानव जातिके दासताओसँ बड़का अपराध छै ने अछूत बना देनाइ, तऽ सेहो ई समाजमे छै। तऽ ई उदारचित्त लिबरल पॉलिटिक्स अम्बेडकर बड़ा नीकसँ कहने रहथिन जे गोबरके जे जमीन छै ओहिपर संगमरमरके महल जे बनेबै तऽ ओ देखऽमे नीक छै लेकिन टिकतै नहि। से नहि टिकऽके जे डर छै से आब देखियौ केना होइ छै। भारतीय जनता ओना परिस्थिति अयला पर पार्टीके सेहो सिद्धान्त बदलै छै। धर्मनिरपेक्ष भारतीय राष्ट्रीय कांग्रेस शिव स्रोत पाठ करऽवला भऽ गेल छै। तऽ आब कि तऽ भारतीय जनता पार्टी बदलतै आ कि नहि तऽ भारतके परिकल्पना बदलतै। आ जहन परिकल्पना बदलतै तऽ ओ जे अस्थिरता एतै दक्षिण एशियामे, कि अहाँ यूक्रेन आ रूसके युद्ध देखै छियै, ओहिसँ बेसी स्थिति खराब हेतै। आब नहि होइ ओना, भगवानपर तऽ वैदेही जी छथिन, किशोरी जी छथिन, कृपा बनल रहै। अल्लाह खुदा गॉड जे जते छथिन सब मिल कऽ ई एकटा प्रयोग जे छै भारतके बहुलताके, जे मानव जातिके इतिहासमे कहियो नहि भेल। नहि तऽ चीन देखियौ एकरूपता, अमेरिका, फ्रांस, जर्मनी, इंग्लैंड, कोनो उदाहरण लऽ लिअ, नहि भेटत एतेक बेसी विविधतामे प्रजातन्त्रके जोगा कऽ राखऽवला। भेटत विविधताओवला, लेकिन ओ टिकै नहि छै। सोवियत संघ नहि टिकलै, तऽ तही तेहने दिस नहि तऽ कहीं रास्ता जा सकैए। एकरूपता निर्माण करऽके कोशिश करबै तऽ से डर तऽ छै, लेकिन नहि होइ। ओहिके प्रति भारतीय जनता पार्टी बदलै, भारत नहि बदलै, ओकर स्वरूप बदलै, ओकर सोच बदलै, नहि तऽ ओना उत्साहवर्धक तऽ नहि छै। वाजपेयी जीसँ अडवाणी जी, अडवाणी जीसँ मोदी जी, आ मोदी जीसँ की अमित शाह, योगी जी, तऽ ई तऽ अनुदारता नीचा मुँहे जायके से देखा रहल छै। आब देखियौ, विषय कहने छलहुँ महंगाईके बात, बहन्ना भेट गेलै। देखियौ जे यूक्रेन आ रूसके, रूस जे आक्रमण केलकै ताहिके चलते, लेकिन ओकरा देखा कऽ व्यापारी मालामाल। कोरोना कालमे अहिना व्यापारी मालामाल भेल रहै, आब युद्धके प्रभाव देखा कऽ मालामाल भऽ रहल छै, सब चीजके भाव बढ़ि रहल छै। तऽ एकटा राज्यके भूमिका होइ छै जे कमसँ कम अनुगमन करऽके, एतबो नहि कऽ रहल छै। आ अनुगमनके लेल कार्यपालिकाके कहै छै जे राष्ट्रपतीय प्रणालीमे स्थायित्व होइ छै आ संसदीय प्रणालीमे उत्तरदायी बनाबऽके काज संसदके होइ छै। लेकिन दक्षिण एशियामे दल बदलू कानून बना कऽ देखियौ, सब संसदके निरीह बना कऽ राखि देने छै। दलाधिपतिके दास सब जेना संसदमे होइ जे एकटा व्हिप लागू भेल आ ओहिके पाछाँ जाउ, नहि तऽ अहाँके संसदके सदस्यता चलि जायत। तऽ डरे थर थर कँपैत केओ कतहु नहि बजै छै संसदमे। भारतमे मोदीजी बाजि देलखिन उएह भऽ गेलै भारतीय जनता पार्टीके, नेपालमे ओलीजी बाजि देलखिन उएह भऽ गेलै एमालेके बात। ताहि किसिमके दासता चाटुकारिता जे छै ई एकटा गम्भीर चिन्ताके विषय। दल बदलके कानून देखियौ ने, दक्षिण एशियाके बारे बाहर अहाँके कतऽ भेटत? अहाँके नाइजेरियामे भेटत, जिम्बाब्वेमे भेटत, एहन एहन महान देश सबमे भेटत, नहि तऽ कनाडामे, चाहे अमेरिकामे, चाहे बेलायतमे, फ्रांसमे, जर्मनीमे, एहि देश सबमे नहि भेटत। जे स्थापित प्रजातन्त्रवला देश छै ओहिठाम नहि भेटत। ई बेसी काबिलवला सब जे डेरायल देश सब, जे कतहु वंशवाद चलै जेना श्रीलङ्कामे छै, कतहु चाकरवाद चलै जेना भारतमे छै, कतहु सेनाके बात चलै जेनाकि पाकिस्तान बांग्लादेशमे छै, जातिवाद चले जेना नेपालमे छै। तऽ एहि किसिमके विकृति सबके चलाबऽके लेल ई दल बदलू कानून। यौ कि संसद सदस्य भऽ गेलै अपन मनके बात बाजू नहि सकैए। देखियौ तऽ सरिता गिरीके निकालि देलकै, कोन गलत बात कहने रहथिन? ओ कहने रहथिन ई नक्शावला बात गलत भऽ रहल अइ। अहाँ सङ्गमे तऽ 2/3 छलै हे, तऽ किया अहाँ पार्टीसँ निकालि देबै आ तकर चलते संसद सदस्यता चलि जेतै? विचित्र बात छै। आ एहिसँ जोड़ल एकटा वामपंथके भूमिकाके बात, जतऽ जतऽ वामपंथ कमजोर होइ छै ने, दक्षिण पंथ आओर बेसी दक्षिण चलि जाइ छै। वामपंथीके शासन बहुत नीक होइ छै से हम नहि कहब, लेकिन वामपंथ की करै छै, ओ पेंडुलम जे बेसी दक्षिण दिस जाय लगै छै तऽ ओकरा तानि कऽ कनि मध्यधारके नजदीक आनऽमे बड़का भूमिका होइ छै। से देखबै जे दुनिया भरिमे एखन जे कमजोर भऽ रहल छै, सब दिन अहिना रहतै से तऽ नहि कहब। लड़ेंगे जीतेंगे भारतके वामपंथी सब बड़ा नारा लगबै छथिन, जीतेंगे के कि नहि, लेकिन कमसँ कम नीकसँ लड़बो जे करथिन नहि तऽ ई जे भागल जाइ छै दक्षिण मुँहे, ओकरा कनि मध्यधारमे आनऽमे सहयोगी होइतै। आ नेपालमे एमालेके वामपन्थीमे नहि गनती करू, घूर दक्षिणपन्थी दल छै। तऽ सबसँ बड़का दल दक्षिणपन्थी, आ ओहि रास्तामे लागल नेपाली कांग्रेस, ओहि रास्तामे लागल औरो दल सब। तऽ वामपंथ तऽ नेपालोसँ हेरायल जाइ छै। जे अपनाके वामपंथी कहै छै सब ओ निर्जातीय जातिवादी दल सब छै, नस्लवादी दल सब छै। तऽ वामपंथ नामके दले नहि रहि गेल छै नेपालमे, ताहि दुआरे ई दक्षिण पंथके दिग्विजय भऽ रहल छै। एकर प्रसङ्ग हम एहि लेल निकाललहुँ जे इन थियरी कहि कऽ पुस्तकके लेखक मार्क्सवादी विचारक चिन्तक एजाज अहमदके 81 वर्षके उमेरमे निधन भऽ गेलनि। ओ बहुत काल धरि भारतसँ एकटा हिन्दू ग्रुपसँ अंग्रेजीके बहुत नीक पत्रिका फ्रंट लाइन निकलै छै, ओकर सलाहकार सम्पादक रहल, जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालयमे विजिटिंग प्रोफेसर रहल, नेहरू म्यूजियममे ओकर फेलो रहल। अखन ओ कार्यरत छलाह कैलिफोर्निया विश्वविद्यालय, university of California in Irvine कहै छै बुझाइ, हमरा उच्चारण ठीकसँ नहि कऽ रहल, ओतऽ ओ प्रोफेसर छलखिन हँ। बड़ा ओना कहै छै जे सिद्धान्तके कोन आवश्यकता छै, सिद्धान्त आखिर की छै? जीवनमे जे अहाँ किछु देखै छियै ओकरा देख कऽ ओहिमे एकटा बुझाइ छै जे किछु बात जे छै से सबमे छै। तकर बाद देखै छियै जे एहिमे बिगड़ल की छै, तऽ ओकरा किछु आदर्शोसँ तुलना करऽ पड़ै छै। विज्ञानमे प्रविधिमे जे अवलोकन कयने छियै ओकरेसँ सिद्धान्त निकलि जाइ छै, सूत्र बनि जाइ छै। समाजशास्त्रमे मानव शास्त्रमे खाली देखने नहि जे की चीज सबमे छै, ओकरा किछु आदर्शके दिस मोड़ऽके लेल सेहो सिद्धान्तके प्रयोग होइ छै। चाहे वामपंथके मार्क्सवादी विचार करी, चाहे पूँजीवादके बात करी, चाहे समाजवादके बात करी, उदारवादके बात करी, अनुदारवादके बात करी, जतेक बाद जोड़ल सब छै सबके एकटा अपन आदर्श छै। आ ओ आदर्श कतऽ अबै छै? भोगल जे जीवन शैली छै, हिन्दुत्ववादो एकटा बादे छै, भोगल जीवन शैली छै, ओहिसँ एकटा आदर्शके निर्माण होइ छै। आ ओहि आदर्श निर्माणके जेना मार्क्स कहने जे अखन तकके दार्शनिक सब से खाली जीवनके व्याख्या करै छलखिन हँ, हम अपना पर लेने छी जे एकरा बदलऽके सेहो प्रयत्न करब। तऽ ओ बदलऽके प्रयत्न जे छै सेहो थियरीमे से कतहु ने कतहुसँ चलि अबै छै। तऽ ओहि किसिमके व्याख्या करऽवला विद्वान सबके की करऽ पड़ै छै, खास कऽ कऽ परिवर्तनकामीके प्राक्सिस जकरा कहल गेल छै, जे कनि मनि किछु अभ्यासो करऽ पड़ै छै, उतरऽ पर सेहो करऽ पड़ै छै सड़क पर। जनता जतऽ छै ततऽ जँ ठाढ़ हेबै तऽ ओ अनुभवके लऽ कऽ से सिद्धान्तके निर्माणो कर सकै छियै, आ जे सिद्धान्त छै ओकर व्याख्या पुनर्व्याख्या कऽ सकै छियै। तऽ हम बड़ा पढ़ि कऽ एजाज अहमदके, एक तऽ अंग्रेजिए बहुत नीक, ओना हुनकर जन्म भारतके उत्तर प्रदेशमे भेल, हुनकर पिताजी पाकिस्तान चलि गेलखिन तऽ पाकिस्तान गेला, आ तकर बाद विदेशमे रहि कऽ प्राध्यापन। पाकिस्तानमे कहबी छै जे पाकिस्तानके सबसँ नीक मस्तिष्क जे छै से कतऽ भेटत अहाँके? से अहाँके भेटत बेलायतमे, से भेटत अमेरिकामे, से भेटत कनाडामे, ऑस्ट्रेलियामे, दुनिआँमे कतहु जाउ सबठाम भेटत। पाकिस्तान सेनाके जिम्मा लगा देने छै, बहादुर सब पाकिस्तानमे आ विद्वान सब विदेशमे, तेहन स्थिति। किछु विद्वान लौटबो करै छै, जाहिके चलते बम बनाबऽके क्षमता पाकिस्तानके पहुँच गेलै, किछु लौटबो करै छै लेकिन बहुत कम। हमरा कहियो काल डर लगैत रहैए, डर की लगैए, आब तऽ यथार्थे भेल जाइ छै। नेपालोमे लगभग पाकिस्तानेके रस्तापर आन्तरिक राजनीति जखन ठीक नहि रहै छै तऽ नीक मस्तिष्क टिकऽ नहि सकै छै ओहिठाम। हमर एकटा मित्र छथिन, ओ कहै छथिन brain drain is better than brain in the drain. यदि देशके अहाँ ड्रेन बना देबै, नाला बना देबै, तऽ नीक मस्तिष्क तऽ भागतै नहि। ताहि किसिमके परिस्थिति तऽ पाकिस्तानके रस्तापर नेपालो जाइत जाइत बुझा रहलैए। आ भारतके तऽ देखबे करै छियै जे केहन भऽ गेल छै। संसारके बड़का बड़का कम्पनी सब, बड़का बड़का साइंटिस्ट सब, वैज्ञानिकके नोबेल प्राइज लेवला, भारतीय मूलके वैज्ञानिकके नोबेल प्राइज लेवला भारतसँ बाहर जाय पड़ै छै। लेखकमे टैगोर एकटा अपवाद निकलला, नहि तऽ भारतीय मूलके बड़का बड़का पुरस्कार पाबऽवला सब ओहो सबके हुनको सबके बाहरे निकलऽ पड़ै छै। तऽ तेहन परिस्थिति भऽ जाइ छै। तऽ एजाज अहमदके प्रसङ्गमे तारिक अली सेहो एकटा पाकिस्तानी मूलके, हुनका दुनू गोटेके बहस हमरा यूट्यूबमे बड्ड नीक लागल छल, तऽ ओकरा हम खोजिकऽ ओकरो हम लिंक धऽ देब। देखियौ समय बीत गेलै, आ फगुआ छै, आ जाय कालमे जे कहै छै ने जे चैतावर, तऽ शारदा सिन्हाके चैतावरके किछु पंक्ति सुनि लिअ। देखियौ हिनकर मतलब कोकिल कंठी लता मंगेशकर गेली, ओ तऽ पूरा विश्वेके कोकिल कंठी कह सकै छै, सरस्वतीके वास रहनि। भगवान शारदा सिन्हाके स्वस्थ राखनि, उमेर भेटनि हिनका। बड्ड नीक गाबै छथिन, लगभग छठिके गीतसँ सुनऽके शुरू केने, लेकिन अवधिमे सेहो गौने छथिन, भोजपुरीमे सेहो गौने छथिन, मैथिलीमे सेहो। कहलहुँ ने जे श्रृंगार रस आ विरह दुनूके संयोजन चैतावरमे आ हो रामा। आ एहिसँ बेसी तऽ हम बजायब तऽ फेर यूट्यूबके नियमसँ कॉपीराइटवला बात भऽ जेतै। हम लिंक राखि दऽ रहल छी, जिनका सुनऽके इच्छा होयत से सुनब। जय जय हो किशोरी जी, एते धरि सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। फगुआके शुभकामना, जय जय हो सबके, हुनकर कृपा बनल रहै, सदा आनन्द रहे। एहि दुआरे मोहन खेले होरी हो तऽ रंग पंचमी तक सेहो होली गाबऽके तऽ चलन छै। ओना चैतावर सुनलाके बाद अपना सबके गाँव घर दिस होली गाबऽके चलन नहि होइ छै। जय जय हो किशोरी जी, प्रणाम।